नमस्कार, हम बौआ अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। अखन हम आम जनता प्रगति पार्टी के दिल्ली कार्यालय में छी, जतऽ आम जनता प्रगति पार्टी के राष्ट्रीय संयोजक आशुतोष नारे हमरा सबके संग छथि और हिनका से हम सब बातचीत करै छी बिहार चुनाव के लऽ कऽ। सबसे पहिने अपने के स्वागत अछि आशुतोष जी। अपने के बहुत बहुत स्वागत और धन्यवाद जे अपने समय दिलियै हन और अहाँ के मिथिला समाचार टीवी के सब श्रोता के नमस्कार, प्रणाम और आदाब। अपने सब बहुत वर्ष से बिहार में सक्रिय छी और बहुत सामाजिक कार्य कर रहल केलहुँ हैं अखन तक और कर रहल छी और आब राजनीति में छी अपने सब, तो अपने सब बहुत इलाका राजनीति के तरह से घूमने हेबै, जाहिमे देखने हेबै बहुत चीज छै जे नीक छै खराब छै, मे ओहि सब चीज के सुना छोड़ कऽ एहि बेर के चुनाव में अपने सबके मुद्दा की रहते बिहार में? देखियौ, अहाँ कहलिए हम सब कई वर्ष से बिहार में सक्रिय छी दिल्ली एनसीआर के अलावा। सामाजिक काज के तहत जे अहाँ के भऽ पबै छै, अहाँ के जनहित के लेल, आम जनता के प्रगति के लेल, चाहे वो स्वास्थ्य के दृष्टिकोण से होय, रोजगार के दृष्टिकोण से होय, या शिक्षा के दृष्टिकोण से होय, या कौशल प्रशिक्षण के दृष्टिकोण से होय, व्यक्तिगत से लऽ के अहाँ के सामाजिक संस्था के माध्यम से बहुत लोग के लाभ पहुँचेलियन हन, डायरेक्ट और इनडायरेक्ट। आब जे छै अहाँ के चुनावी प्रक्रिया में एलियै हन, चुनावी प्रक्रिया में जे छै राजनीतिक पार्टी के तहत और राजनीतिक पार्टी के बैनर तले काज कऽ रहल छी। ओहो में हमसब 1-1.5 साल से जनसंपर्क कऽ रहल छी जे बिहार के किछु इलाका छै ओहिमे खास कऽ के पूर्वांचल में जे छै अहाँ के मिथिलांचल 4-5 जिला छै ओहिमे खास कऽ के अहाँ के जनसंपर्क हुनका बीच केलियनि जे शोषित वंचित आदमी छथिन, जे अखनो अहाँ के आर्थिक रूप से कमजोर छथिन, ओ कोनो भी जाति धर्म वर्ण के छै। एहन एहन अहाँ के घर अखनो भेटले हन, एहन एहन बस्ती भेटले हन जे अखनो जल के समस्या छै, जल के समस्या छै। बहुत सारा बस्ती एहन भेटले हन जे अखनो तक बच्चा 10वीं पास नहीं छै। हाँ, स्कूल बनले हन, अहाँ कहलियै नीक और खराब दुनू काज देखलियै हन। काज नो डाउट अहाँ के नीतीश कुमार के गवर्नमेंट में जे छै बहुत सारा काज एहन भेले हन। हुनका ले एहिके लेल बहुत बहुत धन्यवादो देबाक चाही जे अपन बिहार के समाज के उत्थान में बहुत योगदान देलखिन हन। लेकिन वर्तमान में जे हुनकर अब स्थिति छै ओ जे हुनकर जे है बड़का पार्टी ओ अहाँके छथि, ओ हुनका जे छै डिस्टर्ब कऽ रहल छनि, ओ हुनकर सिर्फ उपयोग और प्रयोग कऽ रहल छनि। अपने सब जो सत्ता में आबै छियै तऽ काज केना करबै, जहिना चलि रहल छै काज तहिना या किछु अलग? देखियौ, अहाँ कहलियै सत्ता में एबै तऽ काज केना करबै, किछु अलग या जहिना चलि रहल छै तहिना। राष्ट्रीय स्तर से लऽ के राज्य स्तर तक बहुत आदमी नया नया एलखिन हन जे कहै छथिन हम सब किछु बदलि देबै। ऐसे 10-11 साल पहले होता है राष्ट्रीय स्तर के आदमी आयल रहथिन जे कहै छलखिन भारत इससे पहले कुछ है ही नहीं, 70 साल में कुछ हुआ नहीं, मैं आऊंगा तो बदल दूंगा इसको, ये कर दूंगा वो कर दूंगा। भ्रष्टाचार ओतबे, महंगाई ओतबे, बेरोजगारी ओतबे, देश के ऊपर राष्ट्र के ऊपर कर्जो ओतबे, स्विस बैंक में काला धन के बात होइ छलै, बेरोजगारी के बात होइ छलै, महंगाई के बात होइ छलै ओतबे, आतंकवादी हमला देखबे करै छियै हर वर्ष किछु ने किछु भइते छै, नक्सलवादी हमला होइ, किछु नहि बदललै हन, उल्टा देश के और नुकसान भेलै हन ओहि आदमी के माध्यम से। रहलै इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट या बहुत सारा टेक्नोलॉजी जे छै दिन प्रतिदिन अहाँ के राष्ट्रीय स्तर तो छोड़ू अंतर्राष्ट्रीय स्तर पर जहिना अहाँ के टेक्नोलॉजी के या बहुत चीज इंफ्रास्ट्रक्चर के डेवलपमेंट होइ छै तऽ ओ हर देश पर पड़ै छै। तऽ अपनो देश में जे छै इंफ्रास्ट्रक्चर के किछु जे छथिन मंत्री बढ़िया आदमी छथिन ओ काज करै छथिन, ओहिके माध्यम से बढ़लै हन। लेकिन आम जनमानस के जे छै जस के तस छै। ओनाहिए दिल्लियों के सरकार जे रहलै 10 साल जे अहाँके पिछला सरकार पर आरोप प्रत्यारोप लगबैत हम आएंगे तो ये बदल देंगे वो बदल देंगे, किछु नहि बदललै, अपने बदलि गेलै तऽ हुनका ऊपर अपने आरोप प्रत्यारोप लगलै, चाहे ओ धन इकट्ठा करैके रहै गलत तरीका से या अन्य किछु खास नहि परिवर्तन भेलै, ओ चलि गेलै सत्ता से। एनाहिए बिहार में एलै हन एगो नया पार्टी एलै हन, हमर सबके पार्टी हुनका से पहिले छै लेकिन हमसब प्रचार प्रसार में नहि छी, ओ एलखिन हन प्रचार प्रसार के धूम मचेने छथिन। वएह ऐसे जे 10-20 साल पहिले लोग कहै छलै जे राजनीति में धन बल और बाहुबल के बहुत उपयोग आ प्रयोग होइ छै, बाहुबल कनि कम भेलै हन कियाकि धन बल ज्यादा हावी भऽ गेलै हन और 2014 के बाद आओर भऽ गेलै हन। ओहिमे की भऽ रहल छै जेना सज्जन आदमी छथिन, धन इकट्ठा नहि केने छथिन कोनो गलत माध्यम से, लेकिन हुनकर सामाजिक और राजनीतिक काज करे के अनुभव छनि, इच्छा छनि, जानकारी छनि, ओ करऽ चाहै छथिन अहाँके राजनीतिक प्रक्रिया में आबि के राजनीतिक प्लेटफॉर्म से जे अहाँके मास लेवल पर हजारों करोड़ों लेवल लोक के परिवर्तन कऽ सकै छथिन, लेकिन ओ धन बल किनको गलत कमिटमेंट कऽ के चंदा फंदा नहि लऽ के अहाँके प्रचार नहि कऽ पेथिन तऽ ओ आदमी नहि एथिन चुनाव में। जे पर पहिले आरोपो लागै छलै अहाँके राजा के बेटा राजे हेतै कि नेता के बेटा, ओ जे छै अहाँके बिहार में एहिबेर और देखल जा रहल छै जे नया पार्टी एगो दूगो एलै ओ और कऽ रहल छै। तऽ ओहिमे जे छै हमसब अलग कऽ रहल छियै काज, पब्लिक के जागरूक ज्यादा कऽ रहल छियै। जे भी इंफ्रास्ट्रक्चर छै, स्थिति परिस्थिति छै, ओहिमे पब्लिक के जागरूक ज्यादा करबै जे हुनकर हित के प्रगति और होय। हमसब अहाँके ई नहि कहै छियै जे बदलि देबै, बदलि की देबै? अहाँके स्कूल कॉलेज बना देबै, कॉलेज यूनिवर्सिटी बना देबै, तऽ ऐसे नहि छै। सड़क के इम्हर कऽ देबै, उम्हर कऽ देबै, ओ जे स्ट्रक्चर छै वएह छै। ओहिमे जे छै अहाँके की कहलहुँ, भ्रष्टाचारी ज्यादा छै, बेरोजगारी जे छै, अहाँके डिपार्टमेंट सब खाली छै, ओकरा आओर अधिक से अधिक भरल जेतै। भ्रष्टाचार, नशा मुक्ति, आवारा पशु, यूथ, कृषि, बुजुर्ग पर ज्यादा अहाँके ध्यान देल जेतै। ओकर हमरा सबके लेल अनुभवो छै काज करैके आओर कई सारा प्रयोजनो छै, ओकरा हमसब इम्प्लीमेंट करबै। और किछु खास हमसब जे छै जे अहाँके कहि दियै जे पब्लिक के लोग लुभावन बदल देंगे, बदल देंगे, और आदमी अपने बदलि जाइ छै, एहि आदमी से डरे के छै। अपने सब सामाजिक काज कऽ रहल छलियै और राजनीति में एना आर एहि के काज केनाइ, राजनीति काज करे में बहुत पैसा खर्च होइ छै, और अपना सब ई मैनेज केना करै छियै? अहाँ बहुत ही मार्मिक प्रश्न पुछलियै हन जे अहाँके सामाजिक काज करै छलियै, आब राजनीतिक काज में जे छै एलियै हन, और एहिमे धन के व्यय बहुत होइ छै। जे हम कनी देर पहिले केलहुँ जे धन बल पूरा अहाँके हावी भेल जा रहल छै दिनोदिन। ओहिमे जे छै से सामाजिक आदमी जे छै, जे अहाँके कर्पूरी ठाकुर, जे पी जयप्रकाश जी के विचारधारा के फॉलो करे वाला, या एहन अहाँके जे छै क्रांतिकारी समाजवादी डॉक्टर राम मनोहर लोहिया, या अन्य सामाजिक विचारधारा के राजीव दीक्षित जी के माने वाला जे छै, ओ कखनो भी छै जे अहाँके धन के कोनो भी गलत माध्यम से इकट्ठा कऽ के जल्दी सत्ता में अबै के लेल हमसब जे छै गलत तरीका या गलत रास्ता नहि चुनि सकै छियै। ताहि दुआरे हमसब जे छै प्रचार प्रसार में कम देखाइ छियै। धन के रिसोर्स जे अहाँ कहलियै जे स्रोत हमरा सब लग कम छै, खामोशी से, साइलेंट से जनमानस में काज कऽ रहल छी, अपन विचार बता रहल छी, जैसे लोग अहाँके जे छै से प्रभावितो भऽ रहल छथिन और पार्टी से जुड़ि रहल छथिन। लेकिन हमसब वएह जे कहलहुँ जे धन नहि छै ज्यादा, कियाकि हमसब गलत कमिटमेंट केकरो कऽ के नहि इकट्ठा कऽ लेबै तुरंत में और काल्हि के डेट में फेर हमहूँ सब बदलि जाइए, या वएह कहबे केलहुँ जे बदल देंगे या खुदे बदलि जेबै। जहने कमिटमेंट करबै, करोड़, 2 करोड़, 5 करोड़, अरब रुपया लेबै, तऽ हम पहिले ओकरा लेल काज करबै, नहि कि आम जनता के लेल काज करबै। और सएह पहिलेयो भेलै हन। ताहि दुआरे अखनो अहाँके जे छै केंद्र सरकार हुए चाहे दिल्ली के सरकार हुए, आरोप लागैत गेलै हन जे व्यापारी के पार्टी छै। आ सएह अखन बिहार में एगो दूगो पार्टी एलै हन, ओ अहाँके वएह कऽ रहल छै। यूथ के लेल एको गो कहू, ओ 3-4 साल में एते पैसा छै, एको गो बढ़िया कोनो संस्थान बना देलकै हन, शिक्षण संस्थान, कोनो अहाँके आइडियल लाइब्रेरी, कोनो भी डिस्ट्रिक्ट के कहू, कोनो भी फैक्ट्री इंडस्ट्री लगबै लए केओ तऽ मना नहि करै छै। इंडिविजुअल अहाँ लगा सकै छी, इंडिविजुअल नहि तऽ संस्थान के थ्रू लगा सकै छी। सामाजिक संस्था बहुत सारा छै जे कई सारा परिवर्तन आनि देलकै, ओहिमे सरकार के कोनो हस्तक्षेप नहि रहै छै। अहाँ तऽ एहन कोनो मॉड्यूल देलियै हन नहि, अहाँ बदल की देबै? की मॉड्यूल अहाँ देख देबै? कोनो मॉड्यूल देखेबै ने। एतेक पैसा जे अहाँ प्रचार में यूथ के बहका रहल छियै, गलत पैसा दऽ के, पोस्ट के, गाड़ी पर स्टिकर लगाओ एकर, ओहि होर्डिंग, एहि होर्डिंग में ई पैसा जे अहाँ व्यय कऽ रहल छियै, ई व्यय के अगर अहाँ जे नहि कऽ के, अगर अहाँ 8 साल से बिहार में छी, अहाँ बिहार के लेल की केलियै? अहाँ एको गो डिस्ट्रिक्ट के मॉड्यूल बना के देलियै? सौंदर्यकरणे के दृष्टिकोण से कोनो जे छै शहर के अहाँके बहुत खूबसूरत बना देलियै हन? तऽ ई सब किछु नहि। हम आए, हमें सत्ता में लाइए, हम बदल देंगे बिहार को। आप क्या बदल देंगे? बीपीएससी, पीसीएस को आप यूपीएससी केंद्र के स्तर पे ले आएंगे? स्कूल को, कॉलेज को क्या कर देंगे? कोई ऐसा मॉड्यूल तो बताइए, प्रखंड लेवल का ही, डिस्ट्रिक्ट लेवल का ही, कुछ भी ऐसा मॉड्यूल नहीं है। वही रटा रटाया पुरानी बात, हमें ले आइए, फलना चोर था, फलना डकैत था, हम बदल देंगे। मॉड्यूल कुछ भी नहीं है। बनते हैं कोई रणनीतिकार, बौद्धिक, बहुत बड़ा बुद्धिमान, लेकिन अभी तक कोई ऐसा दिखाया नहीं है। हम लोग छोटे स्तर पे काम करते हैं, लेकिन बहुत सारा काम किए हैं। अगर कोई पूछे, देखने को बताए, तो दिखा सकते हैं। आपने क्या किया वो तो दिखाइए। अपने एक पार्टी के बाद बिहार में एकटा पार्टी के एंट्री भेलै जकर नाम छलै जन स्वराज। आ जन स्वराज पार्टी के जे प्रचार प्रसार करबै ओ बहुत बेसी होइ छै, लगातार जनसभा होइत रहै छै, पैदल यात्रा करैत रहै छै, बहुत जे ओहिके प्रचार प्रसार छै, जाहिमे बहुत जे होइ छै खर्च होइ छै। अपने सबके प्रचार किया बहुत कम होइ छै, कारण? हम अपने के कनी देर पहिले बतेलहुँ जे प्रचार प्रसार जे छै कई माध्यम से होइ छै। आम जनता से अहाँके संवाद करियौ डोर टू डोर जाके, या नया टेक्नोलॉजी एलै हन, टीवी, मोबाइल, अन्य सोशल मीडिया के माध्यम से, या होर्डिंग बोर्डिंग, बैनर पोस्टर के माध्यम से। एहि सबमे जे छै अहाँके धन के बहुत ज्यादा, बहुत व्यय होइ छै। ओ व्यय जहन हमसब अहाँके अरबो खरबो में इकट्ठा करबै, तहन अहाँके प्रचार प्रसार में ज्यादा एबै। हमर सबके हमेशा से मानने रहलै हन समाजवाद के मानैत, अहाँके जे छै से अपन महापुरुष के मानैत, ओहि विचारधारा के आगू बढ़बै छी। ओहिमे जे कतौ से गलत तरीका से धन अर्जित कऽ के तुरंत अहाँके जल्दी सत्ता में आबऽ नहि चाहै छियै। मॉड्यूल दियौ, पब्लिक के पहिले काज देखबियौ, तहन अहाँके एबै। तऽ हमसब वएह काज देखा रहल छी, खामोशी से, साइलेंट से। प्रचार प्रसार अहाँके टेक्नोलॉजी में कम देखा रहल छै अहाँके सोशल मीडिया टीवी में, कियाकि पते यऽ अहाँके पैसा के बदौलत आइ काल्हि ज्यादा प्रचार प्रसार होइ छै। तऽ ओ खर्चा जे छै हमसब क्राउड फंडिंग से एक एक रुपैआ दू दू रुपैआ कऽ के इकट्ठा करै छी, ओहिसँ काज करै छी पब्लिक के जनहित में। प्रचार प्रसार कम छै, काज ज्यादा छै। ओ पब्लिक जे छै जे जे क्षेत्र में हमसब केलियै ओ सब जनै छथिन, ताहि दुआरे प्रचार प्रसार में हमसब कम देखै छियै। दोसर पार्टी के जे अहाँ नाम लेलियै हन ओ हमरा सबके बाद एलखिन, हम पार्टी रजिस्टरो बाद में भेलै हन। पार्टी टीवी में ज्यादा देखै छियै। अहाँ एगो एग्जाम्पल दै छियै, एगो बिजनेस अहाँ शुरू करू, कहियो टीवी वाला के सोशल मीडिया वाला के कनि हमर प्रचार फ्री में कऽ दे, न्यूज पेपर वाला के कऽ दे, तऽ अहाँके हमरा फेर कहब सारा पैसा से छै। तऽ ई प्रश्न चिन्ह लगै छै, अहाँ एतेक पैसा आबि कतऽ से रहल छै? आखिर पेन बिहार पर जे पैसा खर्च कऽ रहल छियै ओ पैसा के अहाँ एको गो डिस्ट्रिक्ट के मॉड्यूल बना के देखैतियै ने जे हम देखियौ एहि डिस्ट्रिक्ट के, मानि लिअ एग्जाम्पल दऽ रहल छी, मिथिलांचल के मधुबनिये छै, समस्तीपुर छै, दरभंगे छै, चाहे सौंदर्यकरण के दृष्टिकोण से है, गंदगी हटा दे, ट्रैफिक ठीक कऽ दे, रोजगार के दृष्टिकोण से दू गो चारि गो अहाँके लघु उद्योग कटु उद्योग छोड़ू, अहाँके पैघ इंडस्ट्री कोनो भी इंडस्ट्री लगा के देखा देते मॉड्यूल, तहन ने अहाँके वएह रटा रटा या बात कऽ रहल छै। ताहि पर अहाँके बहुत सारा व्यापारी कमिटमेंट छै, माहौल बनाउ किछु एहन जेना दारू के ओ कहि रहल छै कि हम दारू चालू करेंगे, नशा और कम कयल जाइ छै, गांधी के फोटो अम्बेडकर के फोटो लगा के अहाँके वोट मांगि रहल छै, हुनकर विचारे के उल्लंघन कऽ रहल छथिन। नशा मुक्ति के बात करै छै पूरा विश्व और वो नशा बढ़बे के पार्टी बात कऽ रहल छै, ओहि पर पैसा भेट रहल छै। दिल्लियो में सएह आरोप लागल रहै पार्टी, ओ पैसा जतऽ से भी अबैत नहि तऽ अहाँके एना पानी के तरफ पैसा अहाँके प्रचार प्रसार में वएह आदमी बहा सकैया जकरा कतौ से मतलब पर्याप्त पैसा बिना अहाँके राग लपेट या बिना अहाँके ओकर भेटलै हन। अगर बढ़िआँ पैसा भेटल रहतै, हमसब सामाजिक काज करै छी, एग्जाम्पल बताबै छी, अगर केओ 10 रुपया दै छथिन तऽ हुनकर पाइ पाइ हिसाब लै छै, आपने क्या काम किया उसका रिपोर्ट दीजिए, इंस्पेक्शन होइ छै, चाहे व्यक्तिगत आदमी दै, कॉर्पोरेट दै या केओ भी दै, एहिमे अहाँके कोनो रिपोर्ट छै अहाँ की कऽ रहल छियै नहि कऽ रहल छियै, कतऽ इंडस्ट्री लगेबै, पैसा आबि रहल छै, यूथ के दऽ रहल छै, नशा आओर बढ़ा रहल छै, 500 रुपया पर पोस्ट लाइक, गाड़ी पर हुनकर स्टिकर लगा लिअ ओकर पैसा। आइ तक अहाँके जे छै सबसँ पैघ पार्टी अपना आपके बीजेपी कहै छै, ओहो नहि एते प्रचार प्रसार में खर्च केलकै जतेक कऽ रहल छै। ई आओर की छै ने, धन बल के बढ़ावा गलत दिशा में अहाँके चुनाव के लोकतंत्र के राजतंत्र सॉरी अहाँके लोकतंत्र और प्रजातंत्र के लऽ जा रहल छै। एहिसँ की हेतै, जे बढ़िआँ आदमी छथिन अगर धन इकट्ठा नहि केने छथिन, केकरो से गलत कमिटमेंट कऽ के पैसा नहि लेथिन तऽ ओ नहि आबि सकै छथिन चुनावी प्रक्रिया। फेर अहाँके वएह भ्रष्टाचार जसके तस रहतै, जे सरकार एतै ओ खेतै पीतै, आम जनता के एनाही लोक लुभावन दैत रहतै किछु किछु जे अखन भेट रहल छै राशन पानी, बाद बाकी एनाही जाइत रहतै व्यापारी के हाथ में पैसा। अपने के पार्टी बिहार में कतेक सीट पर चुनाव लड़ते आ कोन कोन जिला में चुनाव लड़ते? देखियौ हमसब मेन अहाँके 4-5 टा डिस्ट्रिक्ट कहि दै छी, दरभंगा, मधुबनी, समस्तीपुर, मुजफ्फरपुर और छपरा, सारण जकरा कहै छै ओहिके किछु किछु डिस्ट्रिक्ट में छै। हमसब अहाँके जे छै 15-20 से लऽ के 30 तक के बीच में हमर सबके संख्या छै। 15 अगस्त के लिस्ट अहाँ हमर सबके फाइनल आबि जेतै। अगर 15 15 अगस्त के कैंडिडेट के नाम फाइनल करू। अपने पार्टी के टिकट जे छै ओ केहन व्यक्ति के देल जेतै आ की कैटेगरी रखने छै टिकट के लेल? देखियौ हमर सबके क्राइटेरिया जे छै और कैटेगरी जे छै, अहाँके कैटेगरी में अहाँके शोषित, वंचित, चाहे यूथ होयत, महिला होयत, जिनका काज करे के अनुभव छनि, दृढ़ इच्छा शक्ति छनि, गलत के गलत कहे के क्षमता छनि, एहन व्यक्ति के चाहे अहाँके धन रहनि नहि रहनि, हुनका हमसब मौका दऽ रहल छी। बहुत सारा जुड़ियो रहल छथिन जिनका काज करे के अनुभव छै और एहने आदमी के हमसब, हमर सबके मेन फोकस छै। ई नहि जे फलना पार्टी में रहे आब टिकट नहि भेटलै आबि गेलखिन तऽ हुनका टिकट दऽ देलियै। चुनाव जीतिए नहि जीतिए जनता के आशीर्वाद भेटतै, जनता के बीच जा रहल छी और हमर सबके काज और हमर सबके जे विचार छै ओहिसँ प्रभावित छथिन और बहुत सारा आदमी जुड़ियो रहल छथिन। जनसंपर्क में अहाँके सैकड़ों अहाँके जे छै हमसब बस्ती पर गेलियै, हजारों आदमी के अखन तक जे छै से अहाँके जनसंपर्क के माध्यम से अपन विचार प्रकट केलियै हन और कई सारा समस्या जे भेटलै ओकरा समाधानो हमसब साथ के साथ करै छी। ई नहि जे हम सत्ता में आएंगे तब हम करेंगे, जे अपना रिसोर्स से भऽ पबै छै ओ समाधानो दै छियै, चाहे शिक्षा के क्षेत्र में होय, बुनियादी सुविधा के क्षेत्र में होय, व्यक्तिगत कोनो परिवार के दिक्कत छै ओहो जे हमरा संपर्क में एलखिन हन हुनको केलियनि हन। तऽ इएह मॉड्यूल पर हमसब काज करबै आगू और हमसब बड़ी बड़ी बात नहि कऽ के छोटा छोटा अहाँके परिवर्तन जे छै ओ करबै और जे स्ट्रक्चर छै ओ अपने आप ठीक हो जेतै। हम सब एहि बातचीत के आब अंत करऽ जा रहल छी, तऽ अंतिम में आशुतोष जी अपने जनता सँ की एहि वीडियो के माध्यम सँ संदेश देबऽ चाहै छियै? टीवी के चैनल के माध्यम से एक पब्लिक के संदेश दै छियनि। अपने सब बहुत सारा पार्टी के देखलियनि हन, बहुत सारा पैघ पैघ गप करै छथि। हम अहाँके नहि कहि रहल छी हम बदल देंगे, हम ये कर देंगे, वो कर देंगे, बस जनता के जागरूक करै लेल एलियनि हन। जे अपने वोट के महत्व बुझियौ और जे परिस्थिति छै जे अपन घर के, चाहे बुजुर्ग के लेल छै, महिला के लेल छै, अपन शहर के छै, देश के छै, ओहि परिस्थिति के बुझैत अखन की समाधान भऽ सकै छै ओहि पर हमसब ज्यादा फोकस करी। रटा रटा या पुराना पद्धति जो फलना चोर है, फलना ये किया, फलना, ठीक छै, जे भेलै भेलै, खत्म भऽ गेलै, अभी क्या करेंगे उस पे आप बात करिए, कोई प्रोजेक्ट दीजिए। इसीलिए एक बेर हमरा सबके मौका दियो, जुड़ू हर यूथ से, हर माता बहिन से आग्रह यऽ खास कऽ के, कियाकि हमसब अपना सबके लेल बहुत काज केने छी, बहुत सारा उदाहरण छै हमरा सबके। और एक बेर आशीर्वाद दियौ जे अपन क्षेत्र के, अपन शहर के, अपन घर के विकास केना हेतै और समस्या कम से कम अपना समाज में रहे, समाधान पर ज्यादा फोकस करू, जाति धर्म से ऊपर उठ के एक बेर जुड़ू। हमर सबके स्लोगन यह, धर्म न जात करेंगे सबकी बात, चाहिए बस आपका साथ, तभी होगा आपके गांव शहर का विकास। तऽ ई छलै आशुतोष नारायण, आम जनता प्रगति पार्टी के राष्ट्रीय संयोजक। तऽ इएह के संग हम बौआ का मिथिला समाचार।